के गो जन छै रे? हँ, से ओहोमे तऽ एकेगो छै। ओहोमे नया कनिया लागै छै। ए, के भेलहुँ अपने? हम मंगला जी के कनिया भेलियै। ओ मंगल कतऽ गेल? ओ तऽ जानिते छथिन मालिक जे ओ पी कऽ कतहु हेतै ओंघरायल। मंगल के तऽ अभी 6 महीना पहिले शादी भेलै, अहाँ केना चलि एलहुँ खेतमे काज करऽ? मालिक, गरीबके जीवन तऽ की होइ छै से तऽ जानबे करै छथिन। एहि पापी पेटके लेल तऽ किछु करऽ पड़तै ने। नव कनिया की करतै आ पुरान की करतै? सबटा ई गरीबके हालात ई मंगला यहाँ तक के लाबै छै। देखियौ तऽ, खा पी कऽ पड़ल रहै छै जहाँ तहाँ नशामे। अभी आइ काल्हिके कनिया बियाह कऽ के आनि कऽ खेतमे दऽ देलकनि काज करऽ। ठीके अच्छा कहलहुँ दोस्त। अच्छा, करू काज, जे हेतै बोनि से तऽ देबे करब अहाँके। देखी दोस्त, मंगला अपने खा पी कऽ जहाँ तहाँ पड़ल छै आ नया नवेली दुल्हनके खेतमे भेज देलकनि काम करऽ। सही बात छै दोस्त, सही बात है। अजीब दुनिया भऽ गेलै। अच्छा। मालिक। आइ काल्हि नशाके दुनिया छै, लोग नशा कऽ कऽ जहाँ तहाँ पड़ि रहल, कनियाके बहु बेटीके भेज देलक खेत पथार काज करऽ। मालिक, ई तऽ सब इएह उचित सब ने नहि। छथिन समाज। कनि ठीक। तऽ समझा बुझा देथिन ने हमरा घरवला के। ठीक छै, हम आर तऽ समझेबे करबै, ओहि लए अहाँ टेंशन नहि लिअ, अहाँ काज करू। आर आइ काल्हि नशाके लेल की से की कऽ रहल है। तऽ तोरी के दुनिया। लेकिन देखियौ। लेकिन पता नहि दारू की भऽ बंद गेलै कऽ लोकके। देलकै, गांजा के सेवन लै लगलै आदमी सब। हँ, नशामे लोक अपने डूबि पी कऽ सुति रहै छै, बहु बेटी के भेज दै छै दिन दुपहर काज करै लए। बताउ इएह तऽ। इएह दुनिया है। आ बताउ, मंगलाके आबऽ दही शाममे, तहन हम ओकरासँ बात करै छी। ई कोइ तरीका नहि ओ भेलै। सरवा दारू शराब पी कऽ नहीं नवेलिन दुल्हन के भेज दै छै गहूम तहूम काटै लए, अपने पड़ल रहै छै कोनो आरा खत्तामे, गाछीमे। वएह ने कहै छी। आ सरकार से नशाके ऊपर पूरा ध्यान देने छै जे कोनो तरहे अपना बिहारसँ नशा बन्द भऽ जाय। तऽ तैयो दारूसँ लऽ कऽ गाजा तक घर घर चलि रहल छै। घर किछु घर समझमे नहि बर्बाद। आबै। आबऽ तहन मंगलाके। आबै तऽ। हँ, तहन बात करै छी ओकरासँ। आइ सारके बान्हि देबै। आइयो ई महिलाके बुझाइ कोनो दिक्कत है की? हँ? हँ, हमरो तऽ बुझाइए कुछ दिक्कत छै। हँ, तखन से देखलहुँ, ओतहु देखलहुँ एक बार महिलाके बैसैत, ओतहु देखै छियै बैसैत। कुछ दिक्कत तऽ छै। अच्छा चलन, पूछल जाय। हँ, एक बार पूछ। की दिक्कत छै? आउ, एक बार पुछियौ की पूछि दिक्कत छै लियौ की हुनकासँ। दिक्कत छै। आइये, की दिक्कत यऽ अहाँके? मालिक, हिनका कहै वाला नहि छै। नहि नहि, कहू नहि, कोनो संकोच नहि करू। हम आर ओहि ढङ्गके आदमी नहि छी। मालिक कहलहुँ हन तऽ मालिक वाला काज करब। आ अहूँ नौकर छी हमर तऽ नौकर वाला काज करू। अहाँ हमरा बताउ की की काज? दिक्कत यऽ? मालिक, हम केना कहियन कि हमरा घरवला के कतहु हेतै चौक चौराहा पर कि खोजि कऽ आनि देथिन ने। दिक्कत की यऽ से कहबै तहने ने आनि देब। आराम से, आराम से, आराम से, आराम से। की भेल, की भेल, कहबै तहने ने। की दिक्कत यऽ? आँय? हुनका कुछ होइ की छै दिक्कत यौ? यऽ, कहबै? मालिक, केना कहियन हिनका? कहू ने, कहू ने। अगर औरत रहथिन रह तऽ कहितियन रह, लेकिन ई तऽ पुरुष पात्र छथिन, हम केना कहियन? तऽ कहू ने। लाज लगैया। बाजैमे लाज की लागैया? कोनो दिक्कत नहि, अहाँ बाजू कहबै ने, की ने दिक्कत? की दिक्कत रहै? कहै छियै ने, हमरा पास तऽ मजबूरी छै, तऽ नहि कहबै तऽ केना हमर जान बचतै? की दिक्कत होइ छै? आ! की समस्या की? अहाँ खुलि कऽ बाजू ने, कोनो निसंकोच बाजू, कोनो संकोच नहि रखू मनमे। कहलियनि मालिक, कुछ संतान होइवला छै हमरा। अच्छा, तऽ से समस्या छै। ई तऽ बड़ा नमहर समस्या छै। एला रे राज भैया या जनता के, आब की जे करतै राज महाराज। ई मंगला है जे रे? मन मंगला होतै। एलै हन हाँ। रे, मंगला। मंगला, ई तोरा मौगी के की भऽ गेलै? अरे, तोरा ने हम कहने छलहुँ गहूम काटऽ, तऽ फेर कनिया के केला भेज कनिया के देलही किया तू? भेज देलही? कनिया की करतै? बैठ के खाली भरि थारी खेतै मगुट। हे, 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 ए। रुक अभी। एना किया करै छह रे? नशा कऽ कैला हन तू? ए, दारू पी कऽ एलै हँ। नशा कऽ कैला हन? हँ, नशा कऽ कैला हन? तऽ एना किया करै छह? हँ, कनिया के बच्चा है पेट में, तू ओकरा खेत भेज देलही। अगर किछु भऽ जेतै तऽ की होतै रे? अरे, की होतै? कुछो ना होतै है। अखन तक तू एको बोझा नहि तू गहूम आराम से काटली। रह। नशा कऽ के आबै छै की खेत करतै पथार में तोरा ना ऐ, तोरा ना हम कहने छलौ आबै लए काटै लए खेत केकरा कनिया के अरे हम तऽ काटबे करती के लेकिन ई की करतै घर में बैठ के तोरा की करै छै? तोरा देख नजर काज करे हो देखी तऽ बच्चा छै ओकरा पेट में ओकरा तो खेत भेज देली हन बच्चा पेट में तऽ की हैं बैठ घर खाली खेते पर रहतै आ तू भरि दिन दारू पी कऽ सुतल रहबी हमरा बुते काम काज नहि होइए हम बैसल रहबै ई मौका नहीं पर जौन नहीं बन जे होतौ करतै तऽ आइ बान्हि कऽ पिटबौ तोरा आ काल्हि से कनिया के खेत पथार नहि भेजिया से कहि दै छियौ तोरा हम मालिक एहन बात नहि बाजू नहि काल्हि से कनिया के खेत पथार नहि भेजिया गहूँ काट हमरा बुते आब गहूँ बर्दाश्त काटलक है ओकरा छोड़लही कि नहि तू गहूँ काट हे हे मंगला ओना नहि कर ओना नहि कर काटबी ओना नहि नहि तऽ कर। मालिक बोनि कहाँ से देतौ हैं? काटबी नहि तऽ मालिक बोनि कहाँ से देतौ काट हे? बुझाय बहुत ज्यादा तबियत खराब है अरे तबियत कुछो नहीं खराब ए, है मंगला तू चुप सब ठीक बात है ए, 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 मंगला ए छोड़ एकरा, ए, ध्यान रखो हम डॉक्टर साहब को लाते हैं बुला के जा तू डॉक्टर के बोले नहीं आवा ए, मंगला, अभी से कुछ नहीं एकदम शांत रहो अभी से कुछ नहीं कर एकदम शांत सकते रहो। हम आबै छो डॉक्टर साहब डॉक्टर के लेकर के आइए ए मंगला ए मंगला ए देखै छी कनिया तोहर यहाँ पर तड़प रहल हन तू दारू पी के यहाँ पर बुच्चा नौटंकी कर रहा है ए अरे कुछो नहीं कर रहा सही नाटक कर ए, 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 काहे के लिए ऐसे कर रहा है पागल छी कि तोरा माथा नहि हो डिलीवरी पेशेंट तू मारै छी दारू पियै छी आँय उहे पैसा के तू परिवार में देबही तऽ तोहर परिवार आगे नहि बढ़तौ नहीं नहि कुछो दारू नहीं पियै के तोरा लेल पाइ हो कनिया लए पाइ नहि हो कनिया के अपने नहि आबै छी गहूँम काटै लए कनिया के भेजै छी जे पेट में बच्चा छै तऽ कनिया की करतै बैठल बैठल खाली खेतै आ हमरा नहि तू फुर्सत दारू पी कऽ सुतबही हमरा नीक टाइम बात रहतै नहि हो हमरा टाइम रहतै तब ने हम पिए से फुर्सत रहतै ई तब ने नहि ई नीक बात नहि छौ कनि सुधर जे पाइ के पिए छै उएह पाइ के दही मालिक हो डॉक्टर साहब हो डॉक्टर साहब के लऽ के आबि डॉक्टर गेलहुँ साहब बड़ी दूर में जाय पड़लै डॉक्टर साहब के लाब डॉक्टर साहब देखियौ कनि देखियौ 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 कुछो नहि भेलै मालिक देखियौ देखियौ अहाँ देखियौ इलाज अहाँ देखियौ करवाबै लए अहाँ देखियौ हम ओकरा देखै छियै पहिले अहाँ देखियौ ने एकरा अब नहीं आउ अब नहीं रुकू रुकू देखै छी देखै छी अब नहीं आउ अहाँ स्थिर रहू एक मिनट स्थिर रहू स्थिर रहू एक मिनट रुकू ना रुकू ना बाप रे बड़ी सीरियस केस है रुको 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 आ रुको ए बहुत सीरियस के आयो ई तो बड़ा सीरियस केस छी की बुझियौ जे तुरंत एकरा हॉस्पिटल लऽ जाय पड़तै आयो कहू तो जकरा पेट में बच्चा से खेत में काज करतै कहियो कहू ने तो ओकर दुल्हा के ब्याह छै ओकर हैया दुल्हा छै हुनकरे पति कहियो हैया छै हैया आयो अहाँके लाज शर्म नहीं होइए हैं ए, लात कोरो ए, आपको समझ में नहीं आता है हैं? आपका पेशेंट डिलीवरी से था रेस्ट इसको चाहिए और डॉक्टर ऐसे साहब से कर रहे हैं डॉक्टर समझ में साहब नहीं हाँ उ नशेरी के की समझाबै छियै एकरा बारे में कहू आब की करे के है अरे एकरा बारे में ई कहि रहल छी जे एकरा जल्दी हॉस्पिटल लऽ चलू बुझलियै कि नहीं सएह नहीं ने? तऽ- हाँ नहीं तो बड गड़बड़ भऽ जाए कहाँ एक काज करू अहाँ अपन सामान उठाओ आ हम पेशेंट के लै छी अरे चलू समझने का कोशिश क्यों नहीं बउआ। करता है हाँ। हैं? क्या समझे हम अरे पीने से क्या मिलता है तुमको अभी तेरा पेशेंट मर जाएगा तब मर जाएगा मर मर जाएगा मर जाएगा ये अरे अकेला बउआ का चीज इधर नहीं उठाओ है। पेशेंट को छोड़ो उसको नशेरी को चल, पकड़ो जल्दी इसको। उठाओ। आओ पकड़ो उठाओ उठाओ अहाँ चिंता नहीं करू अहाँ चिंता नहि चिंता नहीं करू आराम से चलू धीरे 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 अब नहीं धीरे धीरे एम्हर से एम्हर से कुछ समझ में आता है खाली शादी कर लिया इससे होता है जी 9 महीना तक तुमको इसको रेस्ट देना चाहिए अच्छी अच्छी पौष्टिक आहार खिलाना चाहिए और पीलिया डोल रहा है शर्म हो तो जाकर नदी में डूब के मर जाओ अब ये कुछ हो जाएगा पेशेंट तो क्या लेके रहेगा हैं अकिल खुला है कोरती अरे बोल ना हाँ डॉक्टर साहब ये बात आप सही बोल रहे हैं तो सही बोले तो कि इतना दिन क्या कर रहा था 9 महीना तक हमको देखभाल करना चाहिए तो था अब समझ लेकिन में आ रहा है तुमको मैंने नहीं किया ये मुझसे गलती हो गया डॉक्टर साहब इसके लिए सॉरी हम माफ़ी मांगते हैं हम कान भी पकड़ते हैं आज के बाद हम दारू तारी नहीं पियेंगे हाँ तो नहीं पीना है अभी पेशेंट गया है हॉस्पिटल लेके गया है इनका माल तुम्हारा मालिक लोग जल्दी चलो हॉस्पिटल समझ में नहीं आता है पीने के चक्कर में अपना परिवार को भी भूल जाता है चल। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, डॉक्टर साहब एकदम सही बात कल कहलके। अरे जब तक महिला के पेट में बच्चा रहे तब तक 9 महीना तक ओकरा फल फ्रूट तरह तरह के चीज साग सब्जी खियाबे के चाही। आ 9 महीना तक ताकछेम करत रहियो कि कोनो भारी सामान नहीं उठावे, कोनो वजन नहीं उठावे, ज़्यादे भार ओकरा पर नहीं दियो, नहीं ज़्यादे ओकरा पर टेंशन दियो, हमेशा ओकरा देखभाल करियो। अगर कनिको भी थोड़ा सा मिस्टेक करबै तो जच्चा बच्चा दोनों पर इफेक्ट पड़ते। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटर के सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब, आ हाँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।